आइ चौरचन पबनी के दिन है। आइ ततेक ने भीड़ छलै बाजार में जे बाप रे बाप, भीड़ के कारण जे हमरा एते लेट भऽ गेल से नहि जानि। सही आँय? कहै छियै। और ऊपर से ई अहाँ के बेटा एक नंबर के बदमाश यऽ। ई शर्मा तऽ जे है, अब देखी, मारे जहाँ किया जाइ छी तहाँ पछोड़ धऽ लै है, जो जहाँ ना। तहाँ पछोड़ धऽ लै है। तऽ मारे किया छी? बाल बोध है ओ ना। बाबू, आँय? आइ चौरचन पाबनि है तऽ आइ खेबै ने ई केला चॉप? हाँ, रे, सब लेकिन साँझ में पूजा पाठ होतै हाँ। तब खेबी ना, साँझ बिना में पूजा हाथ से उठतै। पहले। पहिले चौठी चांद के हाथ उठते पहिले साँझ में। पूजा हेतै तब खेबै। हाँ। हाँ। ओना नहि आइए। खा सकै छियै। की ये सामान सब कते महंगा छलै ये बाजार है। तऽ सही कहै छी। आँय? जे कोई पबनी तिहार अबै है तऽ एक बेर दुगुना दाम बढ़ि जाइ है। जे केला जे है 40 रुपए 50 रुपए दर्जन छलै आ से 100 रुपए दऽ रहल छलै। आँय? से देखियौ कनी, बुझियौ एके तऽ। बेर दुगुना दाम करि देलकै। एहन कहूँ करबाक चाहिए? पबनी की आब कहै छी, सब फल फ्रूट जे है, सेब जे है 100 रुपए किलो छलै से 200 रुपए देलकै हन। हाँ, ओहिके बाद समतोला लेलियै हन से जे है ये नीमन 150 के रुपए कखनो किलो। अब राखि नीचा में चलतै। ना ना, नहि चलबै देखी पानि। देखी, देखी तऽ। ओ बाबू, ओ धऽ दियौ। की है? एहिमे छै एगो केला खा लियै। देखी देखी देखी, है नहीं ला। देखै छै, ला, ला। मरबौ तेहन चमेटा कि मुंह के फुला जा देबौ। हमरा एगो केला खा जा ना। ए, देखियौ। छोड़ तू। जो जो। छोड़ ना। नहि। देखिए तऽ। हम एगो केला देबो। रे, हाँ। तू इएह दुआरे एली हन? तू आँय? खाई है, लेकिन चौठी चांद के हाथ उठला के बाद बेटा रात में। हाँ, पूजा जुटे के पूजा है। देखो, देखो। बाजार में कहलिए तऽ नहीं किन देलिए, नहीं हमरा रे, देला। बेटा, पूजा एना नहि पाठ बाजल होतै होय है, तब भगवान जी के खइहे। पूजा है आइ। देखा के नहीं, ई के तऽ छोड़ गेलै, ई वाला खा जाइ छै। ई वाला। बहुत पागल हो गया। ए, देखा के छेनो देखा। केला छेनो नहीं खा लेते बच्चा है। ए, छोड़ ने। ई वाला बाबू, बाबू एगो एगो। तू छोड़ सरबा रे। जा, एगो एगो। केला खाया का। मारे किया छियै? एतऽ चौथी चार के चार में ने केला केला खा रहल नहि हन, कानब, केला। नहि कानब। एगो दिया दे। इएह दुआरे मारि बैठो तऽ कते मारलक हन। जा, हम नहीं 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 देबै, बाबू, हमरा नहीं देबै। देखियौ। नहीं देबै, देखियौ जा। नाटक। उठ ना, उठ ना, उठ ना। जा। पकड़ो ना। रे, उठ ना रे। मुर्सा कहीं के ना। हमरा एगो केला दे। नहीं कान ना, चलो। रे, राति में पूजा पाठ होते ओहिके बाद खइहे। ना, हम अखन खेबै। सेब खइहे, केला खइहे, समतोला तोरा खइहे। करने को तोरा बाप मारे खीर हौ। बनतौ, पूरी आ झूठो बनतौ। हम बजै छियै। लेकिन अखनी कुछ नहीं भेटे वाला हौ। किया नहीं भेटते? अखन लो दे जाक जे। हे भगवान। माँ जे तऽ पूजा रात में होतै तब ने दे। हाँ, पहिले पूजा के हम सामान भेलै ने ई। कोन पूजा जुटे के? जा, चौरचन पबनी राइते में ना है का? हाँ। ना। चौथी चांद के लोग हाथ जे उठावे से पबनी। एमे छै एगो चियो दे के ने माय जा। के माय, देखियो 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 कनी। एके गो दे देने, एके झोला गो। इधर लाओ। ले लैत रह। सरवनाइते ही भूखे। ओहिमे से एके गो दऽ देना करै छै। चल। एके गो दे दे ना। ना ना ना, जा जा। के जा, हम नहीं जा, जा जा। भुला के छोड़ दे है समझाओ हमरा। से नहीं जाए। जा, हम नहीं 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 नहीं, हमरा ना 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 ना। बेटा, नहीं कान ना। तोरा देबो हम रात में देबो, तोरा सबसे बेसी तोरे देबो। तू रे, चल ना रे। अखन भूखे तऽ अखन खेबै कि हमरा लात में? भगवान छी तू? आँय? भगवान छी तू रे? आँय? धिया पुता के मारे छै, बाल बोधी किया ने गेलै? नहीं खाना। चल। बात बुझबै छै तऽ बुझबे नहि करैया का। नहीं कान, कहै छै ने पबनी भेला के बाद भी तू खइहे। पछुआ आ सबटा धऽ लै है। सबटा तुहा खइहे, बैठ के वाला सबटा तुहा खइहे, केकरो नहीं देबै हम, ठीक खा है? सकते हो तो सब लोग खाओ। अगला नहीं देंगे। हां, नहीं देबै, ओकरा नहीं देबै, ले तुहा खइहे सबटा। सब तू ही खइहे। के बने बने मुंह तक का देबै। नहीं चलो, टीकी पकड़ के सीधे हम। अब बात बात में धिया पुता के मार मार के नहीं करियो। हे, रास्ता भूखावे चले एकदम पीसम पीस भरल है बाजार में आय चौदह पबनी के लऽ कऽ, आ तेसरा ई छल माथा पर बोझ। जब नहीं दे। आओ। पठिया देबो, चल। माय गे my, परेशान भऽ गेली हम। लाबे लाओ तऽ सब सामान के निकाल के रख सब दै छियै। सामान के दौरी में जैसे तू बुझली कि नहीं? सही कहै छियै, नहि तऽ बेकार में गलि जेतै। गर्मी कते है। पूरा निकाल नहीं के। नहीं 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 नहीं, तू रह दे बुआ, तू रह दही। हे। तोहर अलगे ही ध्यान हो। जा। तोरे हट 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 करा। तोहर ध्यान अलगे हो खाय पर, ओकरा तरफ ध्यान देबै, इने के कखन तो लुप से लके खा खा ले। ले। कते गर्मी से नहीं जान। हैया हैया, ई देखी, वाला। देखी। ई वाला, ई वाला। देखियौ। ई वाला। बाप के हाथ से मार खाइ के तो कथी ले तू कर माथा पर हमरा के छे रे? से जब के जे आना तो ये कले कोई से बात क्या सोच छै तो ये के कोनो काम नहीं ना है काम नहीं है सबके काम है सब चढ़ावे ले लिए चढ़ते तकर बाद मिलतो तो ये ते के लेबा हाँ एक काम करू हम जाइ छी अंगना नीप लेला और अहाँ कनि जाके खीर चढ़ा दियौ हम जा खीर चढ़ा दिए तो कथी होते अहाँ चढ़ा देबै तऽ आँय जे हमरा हमरा से घर में खराब कहीं भऽ जेतै तब कुछो नहीं होते भगवान के नाम लऽ के अहाँ करब सब ठीक होते अच्छा, हमरा ठीक। घर में कोनो सास ननद है कि कह देतै आँय ठीक है ठीक है जल्दी से तू अंगना नीप ले हम चढ़ दे खीर चढ़ा दै छौ की ठीक है जाओ ठीक फल फूल पुआ पकवान है चौठी चन के भावे फल फूल पुआ पकवान है चौठी चन के भावे खीर पूरी मेवा मिष्ठान है चौठी चन के भावे फल फूल पुआ पकवान है चौठी चन के भावे फल फूल पुआ पकवान हे चौठी चन के भावे तेरा बाई पियर लाला धोतिया उठे बाई चौथी चन के हाथ उठे बाई चौथी चन के हाथ पेरहबै पियर लाल धोतिया उठेबै चौठी चन के हाथ उठेबै चौठी चन के हाथ खीरा पूरी चढ़तै पंचमेबा उठेबै चौठी चन के हाथ उठेबै चौथी चन के हाथ आ गोदी में जे रहतै ललनामा कनिया रहतै हमरा साथ कनिया रहतै हमरा साथ उठेबै चौथी चन के हाथ उठेबै चौथी चन के हाथ ये कहाँ गेल ये ये अंगने में छी की कऽ रहल छियै अंगना निपा गेलै चौका पारि रहल छी हम बुझियौ एतऽ खीरो तैयार भऽ गेलै खीर भऽ गेलै हाँ। खीर भऽ गेलै खीर भऽ गेलै खीर भऽ गेलै खीर भऽ गेलै बाबू बाबू खीर दे हमरा एहि बाती में जल्दी जाने जल्दी दे देखियौ जल्दी जाने ये सारा बात चल तखने से मना करत एलियो हां जा हमरा दे पूजा पर के सामान में तू अथी पहिले मारे छै छोड़ देखी ना कील बन गेलै तऽ हमरा नहि देगा बुझियौ खीर बुझियौ बनल का खीर चढ़ते तब ने तू खेबी तू किया परेशान दे करै छी? हमरा दे हमरा दे हमरा दे नहीं, नहीं, हमरा के खीर खाय ला दे। मारबो कि मुंह के कुप्पा लगा फुला दो मुंह के सारा बा नहीं त रे खीर ना। खाया खीर पूजा पाठ भेबे नहीं करा खीर खा रहा है अहूँ चिचिया के कहियो ने खीर बन गेलै नहीं पूजे धिया पुता के घर चिचियात रहै हमरा है दे खीर नहीं लेना बेटा भगवान जी का चढ़ते वो गोसाई के गोर लगबी ना नहीं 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 छोड़ो छोड़ो वहाँ छोड़ो हाय पगला करी के छोड़ियो सीधे हम बच्चा ने बुझाओ ने बुझै छियै इन्हीं के प्यार से समझैयै जेना बुझाया घर के गोसाई छठि के गोसाई दऽ दे से खीर निकाल कऽ हे भगवान हे किया तू हमरा परेशान केने जे हमरा दऽ न हमरा दऽ न पूजा पाठ के जे कोनो नियमे नहि स्टार तोरा अखनी ओकरा से नहि जानू उम्हर देखै छी तऽ ओ सामान हमर खीर बनौने अंगना से बेला दियौ ने केवाड़ी बंद करू ने पावन तिहार के अंगना में तहन अंगना से बेला दिए पूजा के बाद आबि जेतै हमरा गेल रे हमरा गेल नहि तऽ कहै चलू तऽ बैठ चौकी पर ठीक है तऽ तैयार भऽ गेल नहीं कान तू हमरा तू गेल यहाँ खाई है सबटा सामान तू यहाँ खाई है बुझली है लेकिन अखन नहीं कान तो किया मलेगा तू बदमाशी कर छी तऽ तोरा मारतौ नहीं तो गिल किया ने दल गए खीर देत तो लेकिन चौठी चांद के हाथ जब उठ जेते ना तब तोरा खीर देतो तू प्रणाम नहीं करबी है गोसाई मैया के गोर लगे तू आह ये कहाँ गेल ये किया ये खीर भऽ गेलै रखो ते हमरा संभालो एकरा हमरा गिल दे देखियौ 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 गिल दे गिल दे अखने नहीं खीर चलाओ जो देखी जल्दी दे अरे, जल्दी अरे, रखो एकरा लग जाओ ला बैठ बैठ वहाँ बैठ बैठ वहाँ। बाबा कहीं के देबो हम चोटिया देबो सीधे हम चोटिया देबो। बाल बच्चा भेल गो तऽ कहूँ परेशान करतै। बाती लाया ऊ ला केलो मांगले, केलो न देलकै न जियो देलकै। तोरा सब हम देबो। हाँ, कखन देबी तऽ? चौठी चन के हाथ उठेला के बाद रे कहाँ कुछ नहीं देबो। पूजा होय दी तकर बाद लिए है। रे बात बात नहीं बिसर गेली, केला के पात लके आओ न। केला के पत्ता? हाँ, कहाँ लोने छियै? अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, हम लेने आबै छी का। जल्दी आब। जल्दी ओकरा जे अथी करू। हाँ। तू कमाई बंद कर, बड़ तू कने छे। देख ई मर्दवा तो चल गेलै, अगर बत्ती लौन ही नहीं है। एक नंबर के भुलक्कर है, दोनों बाप बेटा मिलकर दिमाग खराब कऽ के छोड़ दे। हाँ सुन, तू अतै रह, हम आबै छी अगरबत्ती लऽ कऽ। कतौ जिहे नहीं लऽ संगना में सँ। जेबै आ सब कल। सामान के देखैत रहिए, कुछ कुत्ता भी अंगना में आबो नहीं। हाँ, बने तो। चुप रह तू। हाँ, चलि गेलै। जो जो नहि देली खीर तऽ की भऽ गेलै, हम तऽ केला खेबै तऽ खेबै, देखाइए दै छियौ। आब देखियौ हम केना खाइ छियै केला। अय्या केला खाइए जे छै, एगो जियोओ लऽ लै छियै। नाम ना आब तऽ हम नहि, आब ककरो नहि देखाबै। तऽ कहाँ गेल ये? देखियौ देखियौ, पूजा पाठ के सामान अंगना में पसारि देलकै, कहाँ घुसि गेलै ये? कहाँ गेल ये? देखियौ आय कहाँ चलि गेलै छड़ापट्टी वाली। देखियौ घरो में नहीं है, घरो में नहीं है। आय ई गेलै तऽ कतऽ गेलै पता नहीं। हमरा कहबै केला के पत्ता लाउ ग, आय आय अपने ना से लापता भऽ गेलै। मौगियो के जे लू ढंग नहीं है। आय तो खाइए लेलियै, मांगै छलियै तऽ देबे नहि करै छलै। आब देखऽ केना खाइ छियै हम। कते सुन्दर लागै, बाप रे बाप, नीक लागै। कते नीक लागलै, बाप रे, मन खुश भऽ गेलै। नीक आबै, नीक आबै। घर खा लेलियौ। उग चौठी चान हो, उग चौठी चान हो, उग चौठी चान हो, उग चौठी चान हो। आई भोरे सधिया पुता के हो, हो हो, आई भोरे सधिया पुता के खीर पूरी पर ध्यान हो। उग चौठी चान हो, उग चौठी चान हो, उग चौठी चान हो, उग चौठी चान हो। देखियौ हम बाहर में खोइ छियै, अहाँ कतऽ चलियै? कहाँ गेल छलियै? कखनी नहि एलियै हम। अहाँ कतऽ गेल छलियै? अहाँ के नहि देखलहुँ अंगना में, तऽ गेलियै अहाँ खोजै लए रोड हाँ पर। उड़ि गेल छलियै हम आसमान में, जहाँ के देखेबे नहि केलियै। अहाँ कोनो ठोर ठेकाना रहै है? आँय कथी ठोर ठेकाना? कहाँ हवा नाहित बहि जाइ छै कहाँ से। अगरबत्ती लग गेल छलियै हम, बुझलियै? बुझियौ तऽ हमरा ने अहाँ कहती। उड़ि मारली तुरंत तऽ केना कहाँ के कहू। दियौ दियौ खीर दियौ पत्ता पर जल्दी, कते लेट भऽ गेलै से नहि जानि। बुआ कतऽ गेल? बुआ के लाउ ने तब ने देबै एहि पर खीर। जाउ छौड़ा कतऽ गेल? रुकू खोजै छी का। जल्दी खोज के लाउ। बौआ रे चुना लाल, दुनू बाप बेटा सब परेशान भऽ गेल छी। जाउ। घर में कतौ नजर नहीं आ रहले हन। चुना लाल, बाप रे बाप, बाबू हमरा हक पाले है कौन? आ देखो हम चौरचन पाबनि वाला प्रसादी पूजा होइ छै पहिले खा गेलियै। अगर बाबू बुझि जेतै तऽ हमरा ओध बाध कऽ देतै, ओध बाध। मैयो बुझि जेतै तऽ मैयो ओध बाध कऽ देतै। ताहि दुआरे धान धान के खा लै छियै, एहि माटि टोलमे आबाद एकरा कऽ दै छियै, बुझबे नहि करतै। हूँ हूँ बुझबे नहि करतै। देखो बाप खोजे है पूरा दुनिया छिछियाई है, छोरा कत्तो उड़ मरल के से नहीं जाए। आइ जे मिल जाओ तऽ बड्ड मारि मारतै बचेबो नहि करबै हम बार बार बचा छी ताहि दुआरे दिमाग खराब कर दे कथी के आवाज आबि रहल है गे my गे my ई देख पूरा दुनिया बाप छिछियाई हो के आ? कि पबनी के दिन हमर बेटा कतऽ गेल आ तू ओतऽ घुसि के कथी करै छी राय आँय दिमाग नहि हो कनिको निकल बाहर नहीं कुछो नहीं कुछो कथी कथी नेगे करबै बुआ? नेगे एगो बात बुझलिए हन कथी है? ये बाप जे पकड़तो ना तऽ चमड़ा उदारि देतो चमड़ा सुनी उदारि ना देतो सुनी ना की छलै तो दूगो मूछा छलै अच्छा बिल छलै हाँ। बुझलही दूगो मूछा अंदर जाइ छलै बिल में हाँ। आ बिल में से चारि गो मूछा आबै छलै बाहर ओने से ओने से बौआइ छलै अच्छा तकरे बिल के हम ढेपा लऽ लेलियौ हम्म। आ मुइन देलियै हम छाला एबे नहि करतै यार अच्छा। अगर बाप तोहर चलि लेलो नहीं तो वह भूर ने मुरी घुसी होतो तो बाप बजर खसवा कहीं के नहीं तन तऽ मुइन देलियै भूल के तऽ की भऽ गेलै की भ गेलै एमर छिछिया है कि हमर हम तक छी कत गेलै कत गेलै आ चौकी तर में घुसल है या देखियो अपन बेटा के आय या देखियो चूहा के बिल में नहीं छाल गई मुंह नहीं छाल गई बिल अरे कहाँ चली रे अरे कहाँ चली मूछा बिल को देने चौकी छलै तर में चौकी घुसल पर छल। में ओकले हम ढेपा लऽ के मुइन देलियै अते जब हल्ला केलिए तोरा बजे के ना चाही आय हम नहि सुनलियै नहीं सुन लिए नहीं बहिरा भऽ गेलै बहिरा भऽ गेलै हाँ सही करै छियै हम मारै छियै एकदम से बिगड़ गेल है छोरा बुझियौ एकदम से तऽ बिगड़ गेल है चौकी में की कहै छलै ई आ ओना मुँह से तू जे काटि ली तब क्या ने गेलियै कनिको दिमाग है कि नहीं है चलो पूजा बैठू हाय जो गोर धोके गोर धोके जल्दी पूजा बैठे के जो जल्दी जे लगाओ की करू हम पबनियो के दिन में निशान छोड़े हमरा ई बजा के खा जाए है दुनू बाप बेटा की से कहै बजा छी के खा जाए। गोलबहारी झगड़ा भऽ गेल है एको गो बात के कान नहि धरै यहाँ का आँय की कहै छी हमरा तोही कोन से सुनै छी हमर एक बेर में से मुँह से तऽ बेटा सुनत। समझेबे करै छियै ना लेकिन बाते नहि बुझै है तऽ हम की करबै दियौ चाँद बुझ- निकलले से आओ दियौ ना उगते तखनी दै कि पहले से लोग पूजा के सामान रखे है पसारि कऽ बस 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 एतना ही दियौ बाबू बाबू हाथ पैर धुल लेलिए धोके चलि एलै नहि जो हाँ। नवका कपड़ा पेर के जो नवका कपड़ा हाँ पेर के आ। जल्दी जल्दी में आ जे जाइ छै काल्हि लेबै हाँ हाँ जल्दी हाँ जल्दी आ जो ठीक है जल्दी पेर के आ ये ये सुनने सुनने होते पूजा पाठ आय आँय। आ ओहो चौरचन पबनी कि अच्छा। गीत गेबै गीत गबे तऽ हम अकेले कि दुनू कोई गेबै आँय तऽ उठाउ ने तऽ अच्छा। आँय आजू मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना आजू मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना हे सोहावन लागे ना मन भावन लागे ना हे सोहावन लागे ना हे मन भावन लागे ना आजू मिथिला में चौर चन पावन होइ छै ना आजू मिथिला में चौर चन पावन होइ छै ना ये खीरा चढ़ेबै हम पूरी चढ़ेबै खीरा चढ़ेबै हम पूरी चढ़ेबै और चढ़ेबै फल फूल ये सखी सखी हे और चढ़ेबै फल फूल ये सखी आजू मिथिला में चौरचन पावन होइ छै ना आजू मिथिला में घरे घरे पावन होइ छै ना अरे तो करै छै अखन तक छोरा कहाँ एलै कपड़ा पहन कऽ जा देखियौ गेलै एते काल लगा देलकै। कपड़ा निकाल के घरे में घुसी आयल है बौआ रे देखै छियै बौआ देखियौ देखियौ तखने कहि देलियै एकरा जे पूजा पाठ होय तऽ पसारी एकरा देबै हम आ तैयो कनि रहलै हन आ बुझियौ तऽ दे दशा केना कऽ लेने है यौ अपने समझैयौ छड़ा के एकटा बेटा के सम्हारि नहि सके है ई समझैयौ देखियौ खाली गोंगिया रहल हन ओहो उघारे ना कुर्ता पहने ना पैंट पहने है बौआ अहन डांटते रहै छी खाली कनि प्यार से कहबै तब ना देखियौ ज्यादा बदमाशी कर दे तऽ हम तऽ ढेरे टमाटर से खी देबै हम चुप रहू अहाँ बौआ बेटा रे चुनलाल रे सुन ना बेटा देखी त तोरा कहलियो जो कपड़ा पहन के आएगा तो तू कहने छी किया चल ना कपड़ा पहन ले त चल त पूजा मैया करबे ना चलो बेटा चलो। सुने है कनको कान बात। पूजा मैया कर, पूजा मैया। यार बाप रे, भैया ये कथी भेलै? ये बौआ के कथी भेलै? ये हम तो यहाँ देख रहल छियै कि की भेलै ये। ये पूरा देह में की भऽ गेलै? बाप रे बाप। की भेलै? हमरा कुछ नहीं समझ में आ रहा है। की भेलै बौआ के? केना ना भऽ गेलै देह में पूरा देह? कथी भेलै? पूरा देह लहरै है। हमर बेटी के देह लहरै। अपने आप के संभालू। बौआ के देह पर देखियौ कते पिलुआ लटकल है। देखियौ कते पिलुआ लटकल है। ओइ देह में नहीं सटल। ओइ देह में नहीं सटल। छोड़ू ना हमरा, छोड़ू ना। हमर बेटा के की भऽ गेलै? हमरा तऽ बुझाइया अपना दुनू आदमी से घोर अपराध भऽ गेलै हन। हम कुछ अपराध नहीं खेलिए। हम सब कुछ नहीं खेल सकेलिए। हम कुछ होश में अपराध आओ, नहीं होश खेलिए। में। छोड़। होश में आ। हमर बेटा पीड़ा से मर रहा है के होश में आ। छोड़ू ना हमरा। रुकू ना, बात किया नहीं कर रहल छी। बेटा, छोड़ू ना। अरे बाप, ई कोन आदमी हल्ला कऽ रहले हन? रुकू तऽ, रुकू तऽ, कनि देखै छी। कतऽ जाइ छी अहाँ? सम्भालू अपने आप के, हम देख रहल छी दरवाजा पर के लै छै। बेटा, तोरा की भऽ गेलै रे? हे भगवान, हमरा से कोनो गलती नहीं भेलै। कोन गलती के सजा दऽ रहल छै हमर बेटा के? हम कोई गलती नहीं केने छै। हमर बेटा के किया एते कष्ट पहुंचाबै छै भगवान? बाबू हमर, की भऽ गेलै? बेटा के भऽ गेल? बाबू, क्या हमर? संडे बाबा, ई कोन समय में अपने आबि गेलियै? हमरा तऽ अपने घर में आफत पड़ल है का, अपने इस समय आबि गेलहुँ। अखनी देखियौ, अपने कोन दोसर दुआरी जाओ। अखनी हमरा छोड़ि दिअ सरकार, अखनी हम बहुत कष्ट में छी। ए मूरख, तू की बाजै छै रे? आइ चौरचन पाबन के दिन छै आ तीज के दिन सेहो छै आ ई महापावन के दिन में एक साधु के तू अपनी चौकर पर से भगा देबी? सोच, बहुत बुरा है तो बहुत बुरा। बाबा, खुशी के समय रहते, खुशी के माहौल रहते तो अपने के बैठा के भोजन करबैतहुँ, जल ग्रहण करबैतहुँ, लेकिन अखनी हमरा घर में जे है विपद पड़ि गेल है, बुझली? ताहि दुआरे अखन गोर लागै छी, हमरा दूरा पर से चलि जाउ, कोनो दोसर दुआरी देखियौ। अय बालक, हमरा सब मालूम छै कि तोरा घर में कौन सा विपद भेलौ हन। हमरा सब पता या। बाबा, ई की बाजि रहल छी? हमरा की घर में भऽ रहल है अहाँके पूरा पता है ई बात? हाँ, हमरा सब मालूम छौ कि तोरा घर में कौन सा विपद पड़लौ हन आ की कारण से पड़लौ हन। हमरा सब मालूम छै। बाबा, कौन विपद पड़ले? कौन विपद पड़ले, हमरा बता दिया। कौन विपद पड़लौ जाने ला चाहे छा तू दुनू? हाँ बाबा। तो सुन। हाँ। जे तू चौरचन पावन के दिन में ई प्रसाद तू तू चढ़ेला हन, ई प्रसाद झूठ प्रसाद छौ, झूठा छौ, झूठा। ई की बाजै छी अहाँ? झूठा नहीं है। प्रसाद केना झूठा भऽ सकै है? हम निम्न से चढ़ा हाँ। प्रसाद। आ ई घोर अपराध तोरा घरे के आदमी केलकौ हन। नहीं। नहीं बाबा, एहन बात नहीं भऽ सकै है। प्रसाद झूठा हम नहीं है दुनू बाबा। प्राणी नियम निष्ठा से, श्रद्धा भक्ति से जे हिनका जे हम पूजा पाठ के सामान ओरिएलहुँ हन बाबा, आ तब हुनकर जे पूरा हम पूजा पाठ केलहुँ हन। पूजा पाठ झूठा नहीं भऽ सकै बाबा, झूठा नहीं भऽ सकै। एकरे कारण तोरा बालक के देह में कोरी फूट गेलौ हन। हमरा बालक के देह में कोई बाबा, बाबा, हम कुछ नहीं है गलती के लिए बाबा। कोनो भी देवता पितर के झूठ पर प्रसाद नहीं चढ़ेबा के चाही। बाबा, प्रसाद झूठे सब तू सब अपराध केला हन। बाबा, भिनसर से तो अपना बच्चा के हम मना कर कह देलिए हन जे बौआ, अखनी कोनो सामान नहीं छू, पूजा हो तब तब खैया, लेकिन हम केना बुझबै जे हमर बच्चा खा गेलै? केना बुझबै बाबा? केना बुझबहिन? हाँ। अगर हमरा बात पे नहीं विश्वास होइ छौ तो जतऽ तो दुनू प्राणी सुतै छै। हाँ। ओहि चौकी के नीचे वहां पे खुरपी राखल होतौ, ओहि खुरपी के नीचे गड्ढा कोन के देखबही तोरा सब सच पता चल जेतौ। ई बाबा के वचन छौ। ठीक छै। जो हमरा देख गन। चल दूर पानि देखै छी, आखिर ओहि चौकी तर में कथी है। जल्दी लाओ, देखै छी। अरे बा, देखियौ ये बाबा जहिना कहलकै तहिना जे है सही में जे एतऽ रखल है खुरपी चौकी के नीचा। ई खुरपी तऽ छलियै हम चार में खोज के रखने, तऽ हाथो केना एलै? उएह तऽ हम कहि रहल छी, आखिर ओतऽ से एतऽ केना एलै? हे आ भगवान। कहलकै जे एहि खुरपी के तर में खोरि के देखे ला। बात तऽ सही कहै छी, लेकिन खुरपी ओतै से बात बाबा के केना पता लगलै? उएह बात तऽ हम सोचि और रहल अपन छी। बौआ के मन खराब है सेहो हम नहि कहने छलियै बाबा के। बाबे कहलकै नहि डायरेक्ट। हाँ, हमरा बुझा जरूर कुछ है। कनि कोनो न होत। रुकू रुकू, खोलि के देखै छी, खोलि के देखै छी। जल्दी कोनो न। या या देखियौ। कथी है? देखियौ देखियौ। हे भगवान। माय के my, ये सही में केरा सेब निकल ले ये। भगवान। एहि के मतलब छौड़ा खा लेलकै। सही में अपन बाबा केरा खा लेने सेब खा लेने। हे भगवान, अब पता नहीं की होते। बाप रे बाप, सही में सही घोर कहलखिन अपराध बाबा। भऽ गेलै हमरा से ये। भगवान, अब सही की में घोर होतै? अपराध भऽ गेलै। हे भगवान, हमर बेटा के साथ पता नहीं की होते है। ई कखन खा लेलकै हम देखबो नहीं केलिए, नहीं देखलिए हम। हमेशा ध्यान रखने छलिए हम ओकरा पर। देखलिए बाबा जे कहलकै से बात सही निकलल ना। अगर बाबा आते बात जाने हैं तो बाबा जरूर हमारे बेटा के ठीक कर देते। हाँ, ठीक है। जरूर हमारे बेटा के ठीक कर देते। उठुआ। चलू उनके कहबै। चलो ना, जब सब कुछ बाबा जानते छथिन तऽ ठीक। बाबा बाबा बाबा। गरम पैर पकड़े छी बाबा। बाबा, हमरा पता चल गेलै, जते भी बात कहलखिन हर बात सच है। जो कि हमरा बेटा के जान बचा लिया बाबा। बाबा, जे किछु कहलिए सब बात सही छलै बाबा, सब बात सही छलै। हमर बेटा के जान बचा लिया बाबा। देख, तोर बालक ठीक भऽ जेतौ। आइ चौरचन पावन आ तीज पावन सेहो छै। सच्ची भाव से भक्ति से तू भगवान के आराधना कर, जरूर भगवान तोरा बालक के ठीक कऽ देतौ। जो, ई बाबा के वचन छौ, जो। ठीक छौ, ठीक छौ। हमर आबोध बालक जेकरा बुझे नहीं आवे कि आग की है आ पानि की है, अजाने अनजाने में गलती कऽ बैठले, अहाँ के प्रसादी के जुठा देलक, तो ओहि बच्चा के बच्चा समझ कऽ माफ कर दियौ माता, माफ कर दियौ। ओ की जाने गेले जे कोन पबनी के सामान है, कोन की है कहाँ, लेकिन वो बात नहीं बुझैत और प्रसादी के जुठा देलकै। ताहि दुआरे प्रभु हमरा बच्चा के क्षमा कऽ दिअ, हमरा बच्चा के क्षमा कऽ दिअ। प्रभु, ई सही कहै छथिन। कोई भी माँ के सामने ओकर बच्चा के अति कष्ट होते, माँ से बर्दाश्त नहीं होते। एक माँ के सामने ओकर बच्चा के अति कष्ट भऽ रहल छै। प्रभु, हमर बच्चा के बाल बोध समझ के माफ कर दिया, माफ कर दिया। जाने अनजाने में ओकरा से बहुत बड़ा भूल भ गेलै। हम देख नहीं पेलियो प्रसाद के कप जूठा करके। हमर बच्चा के माफ कर दिया प्रभु, माफ कर दिया। अगर अहाँके कष्ट दे के जे भी कष्ट दे के हमरा दू, हमर बच्चा के कष्ट से दूर करू भगवान, ओकरा दुख से दूर करू। हमर बच्चा हमर आँखि के सामने तड़प रहल यऽ और हम कुछ नहीं कर सके छी, हम कुछ नहीं कर सके छी। हमर बच्चा के माफ कर दिया भगवान, माफ कर दिया। हे प्रभु, अगर हम जानती है कि गलती हमर बालक कऽ देलकै तऽ ई काज हम करबे नहि करती, अहाँके चढ़ेबे नहि करती। कखनो नहीं चढ़ेती प्रसाद। अगर हमरा पता रहते प्रसाद झूठा है तो हम कखनो चढ़ेतियै। हमरा बच्चा के माफ कर दू प्रभु, माफ कर दू हमर बच्चा के। ओकरा ई कष्ट से दूर करू प्रभु, दूर करू। अहें बाजिन के पुत्र दै छियै, कोरिया के काया दै छियै, तऽ हमरा से पुत्र नहि सुनू प्रभु, हमरा से पुत्र नहि छीनू, हमरा से पुत्र नहि छीनू। अने पूरा दुनिया के कष्ट से निवारण करे प्रभु, हमर बच्चा के कष्ट से उबार। हे प्रभु, ई बालक से जाने अनजाने में जे भी गलती भेलै अहाँ हिनका माफ कऽ दियौ आ ई कष्ट से उबारि दियौ प्रभु, उबारि दियौ। जय श्री राम, जय पवन पुत्र हनुमान, जय चौथी चांद, जय भोलेनाथ, जय शिव शंभू, जय शिव शंभू, जय शिव शंभू, जय महादेव। हे प्रभु, ई बच्चा के कल्याण करू प्रभु, ई बच्चा के कल्याण करू। जय चौथी चांद, जय चौथी चांद, जय चौथी चांद। बौआ, हमर बच्चा ठीक भऽ गेलै। बाबू, तू ना बाबू, हम ठीक भऽ गेलै। बौआ, तू ठीक भऽ गेला? हाँ। हमर बच्चा नहि कतौ आब। देखलियै, देखलियै चौठी चाँद के, देखलियै महिमा कते अपरम्पार है। जय हो चौठी चाँद, जय हो चौठी चाँद। हमरा बुआ के नीक कऽ देला। हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै। हाँ बौआ, तू तऽ ठीक भऽ आब नहि कुछो को होइए, आब ठीक भऽ गेलियै। बुआ हमर ठीक भऽ गेल। बाबा, बाबा, अहाँके कृपा से हमर बच्चा ठीक भऽ गेल। बच्चा ठीक भऽ गेल बाबा। अहाँके हमर बच्चा ठीक भऽ गेल। अहाँके कृपा से हमर बच्चा ठीक बाबा। बाबा कहाँ गेलै? बाबा कतऽ गेलै? बाबा कतऽ गेलै? बाबा, बाबा कतऽ चलि गेलै बाबू? कतऽ गेलै? बाबा छलै अखन तऽ एतै खड़ा। उएह तऽ हम ढूंढि रहल छी। बाबा घर छलै। बाबा कतऽ गेलखुन? बाबा, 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 बुझि गेलहुँ हम, हम बुझि गेलहुँ। जरूरी बाबा प्रभु के कोनो चमत्कार छलन हन जे कोनो बहाना से हमरा घर में एलखिन और हमर बेटा के ठीक कर देलखिन, हमर बेटा के कष्ट से उबारन कर ठीके कहै देलखिन। छी, ई चौठिए चंद महाराज के कोनो ना कोनो चमत्कार रहे जे अपना बच्चा के ठीक कऽ देलकै। एक बात अहाँके पता यऽ कि जे कष्ट दै छथुन वएह कष्टो हरै छथुन। का अपन बौआ प्रसाद के जूठा देलकै, लेकिन ठीक चौठिए चांद केलखुन। सही कहै छी अहाँ। हुनकर चमत्कार, हुनकर महिमा अपरम्पार छै, अपरम्पार। चलू हे चौठी चांद, हिनका जे नीक मन से श्रद्धा से हिनकर पूजा करू, श्रद्धा से पूजा करू। जय हो चौथी चांद। जे हमर बौआ गलती केलका ओकरा क्षमा कऽ देबै। आइ दिन के बाद एहन गलती हमर बाप नहि कर। जय हो चौथी चांद। गोर लाग बेटा, गोर लगता। जय हो चौथी चांद। जे गलती सलती भेला ओकरा माफ कऽ दिया हमरा। हम नादान बालक छलिया, ताहि दुआरे हम तोहर प्रसादी के जुठा देलिया। हम नहि कुछ बुझलिया एहिके बारे में, हमरा माफ कऽ दिया। हे चौथी चांद, हमरा माफ करिया, हमरा माफ। केला उठा ले हाथ, केला उठा ले। उठाओ ना कलश, उठाओ ना। जय हो चौथी चाँद। जय हो चौथी चाँद। जे किछु भूल भेलै क्षमा कऽ देब। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के ई कहानी? चौठी चंद महाराज के एक छोटा सा वीडियो बनबै के प्रयास केलहुँ हन। अगर कोनो प्रकार के अगर त्रुटि हेतै तऽ अपने सब सबसँ पहिले क्षमा मंगै छी अहाँ सबसँ, कियाकि ई भक्ति वीडियो में हमरा सबके जतेक अनुभव छल ओहिके हिसाबसँ हमसब बनेलहुँ हन। और हिनकर चमत्कार के बारे में जतेक वर्णन करी, हिनकर गाथा के बारे में जतेक वर्णन करी ओतेक कम अइ, कियाकि पूरा संसार के रचैया छथिन। ओनाहितो भी बाल बच्चा अगर घर में जब छोट छोट हुए, कोनो पूजा पाठ हुए, तऽ हमरा अहाँके कर्तव्य बनै छै कि ओ बच्चा पर में ध्यान राखी, कियाकि बच्चा के तऽ पता नहि रहै छै कि जे कतऽ आगि छै कतऽ पानि छै, कोनो प्रसाद के जूठा कऽ सकैया, कखनो किछु कऽ सकैया। आ जरूरी नहि छै कि जे जूठा कऽ देतै तऽ ओकरा एहि तरहक चीज भए जेतै, एहन कोनो बात नहि छै। ई चीज अपने सब दिल दिमागसँ हटा देब। लेकिन जहाँ तक बात छै जे हमसब पूजा पाठ किया करै छी, श्रद्धा भक्ति भावसँ करै छी कोनो पूजा पाठ। तऽ श्रद्धा भक्ति भावसँ जब कोनो पूजा पाठ करै छी, विध व्यवहार करै छी, आ ओहिमे अगर कोइ जूठा चीज भऽ जाय, कोइ अनुष्ठान कोनो एहन गलत चीज भऽ जाय, तऽ ओ पूजाके फल की मिलतै? ताहि दुआरे हम देखेलहुँ हन कि अहाँ सबके घर परिवारमे अगर छोट छोट बच्चा यऽ आ पूजा पाठ अगर अपने लोगन करै छी, तऽ ध्यान दियौ कि धिया पुता कतहु किछु गलत तऽ नहि कऽ रहलै हन। इएह वीडियोमे हम देखाबऽके कोशिश केलहुँ हन। बाँकी अपने लोगनके हमर पूरा टीमके तरफसँ सबसँ पहिले तीज आओर चौड़चन पाबनिके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहाँ सब खूब बढ़िआँसँ धूमधामसँ चौड़चन पाबनि मनाउ आओर तीज पाबनि करू। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्द मिलब। जय मिथिला, जय मैथिली।